कहिया कथी एक हफ्ता के टाइम तोरा होते सब मालूम दिन जानकारी एक है, हफ्ता, देखो दस दिन। देखो व्हाट्सएप में यहाँ अभी छी वॉइस क क के अभी छै मैसेज अभी छै अरबी भाषा में ई जे एते खुद ही छो आई गलत जे पकड़ले न पासपोर्ट न रहितु अभी नौ गधिया के मार मारतियो हम तोरा। तू जल्दी जल्दी जे काम हो से काम कर, हमरा से देख पूरा बात देखा बैठ के पढ़ देख व्हाट्सएप में तोरा सुनबी छियो। झूठ फूस के यहाँ खेला हम न करी छी। देखो यहाँ मैसेज में से त है फलना चीज कथी लिखले है अंग्रेजी में लिखल। अच्छा ठीक है देख ले लियो। हम अपने प्रोसेस में लागल छी, जल्दी हो जते एहि हफ्ता में उड़ जाबा तू सब। जल्दी न करबा केना होती, हम सब कहा न दौड़ते रहू। दौड़े के कोन बात है, टाइम हो तो चल जाइहा। अच्छा ठीक है तो कनिटा आ, एक हफ्ता में न उड़ लियो तो तू बुझ रखिया क्यों ए, जरा के समझाला। थोड़ा ओने पिताई कहलो कि ना पैसे को बैग कर एक आदमी के देबे के पैसा। पैसा हमरा सब के पास रहे छै का? पैसा हम ज्यादा पैसा लेके कारोबार कर छी त पैसा रहती। 2 रुपया 5 रुपया पर काम करै छी। कर्जा लगे से तो वो पैसा पठा देली ना, वो पैसा पठा देली। देखै छु कर्जा वाला अभी घरे सब दिन। तो कर्जा है तो व्यवस्था करबा अपन एना दूरा बनाबा जे बात करे के ऑफिस में जा। आ ठीक है ओते ताव में ना ना ठीक हो तोरा पहुंचा देबो। चल निकल यहां से। हां ला ना। हां जो ना। चल आब एक हफ्ता। एक हफ्ता चाय बनाओ, चाय। ना। तो देह पर के खल्ला उड़ा देबी तू देख लिए। धौआ न देबै त केहन आदमी है फेनो मारते हमरा, कथी करू अर्जेंटो न बात मानी है। केला टेंशन में छियै? अब कथी कहै छी गेल रहली अर्जेंट ल एक हफ्ता के फेन टाइम देलकै। कथी करू नहीं करू कहले सुनू ना। हाँ। माई हमरा बियाह में 2 भरि के मंगलसूत्र बना के देने छली सोना के, जाके दऽ दियौ जेकरा से कर्जा लेने। कैला ई सब बेचब तऽ फेन बाद में बनतै कि न बनतै? ओहि सबके टेंशन नहीं लिअ, ल दियौ ग जाओ। आ नहीं ऐसे होत तऽ बल्लो है बल्लो दऽ देब। देखियौ नहीं ने पुगत केना तऽ। ई बेच के अबै छी तब। पहिला तऽ नहिए होतै मगर अपनो से गोलगप्पा मालिक बुझाइ मान जेतै। ये केना तो के मना ले हमर माई के निशान है उ मंगलसूत्र। हो ना अब उड़ा देती विदेश चल जेबी तऽ छोड़ा लेबी कथी करबी आब। चल। लिअ जाओ। जाइ छी। जाइ छी फेर कत मार मारबी ना बीच एकला ढौआ ना दिलकी। की मालिक कहाँ जाइ छी? आइ रे एगो बात कह त तू। हाँ। सब दिन हम तोरा घर ही दौड़ जाऊ बियाह शादी के दिन में हम। आ कैला पिताइ छी यहीं ला जाइत रहली तऽ कहली जाइ छी मालिक से भेंट करे। की भेल? अब भेल लू ना ताले 50,000 लू काम चलाओ ऐसे बियाह शादी अहूँ के। अब देखी छी गेल रहली अर्जेंट ल एक हफ्ता के टाइम देलकै है, अब जबै तऽ ओनी से भेज देब। अच्छा ठीक है अहू में औरो काम भए जेतै लेकिन ई जे बाकी के पैसा ना जल्दी व्यवस्था कर हम जाइ छी। होती अब जाए तऽ व्यवस्था कर देब। की बात भैया आज तो हाँ। पहुंचे हो तो गोलगप्पा घरे। ए हाँ भोज तो हेबे करी छोड़ू बात सब। हाँ, तो कथी केने एने कथी करैला हनी चौरी में? ओने तोरे लायल चलियो कहली कनका जाइ छी भैया से बतियालै। आ उ अर्जेंट कथी कहलको? देखे जाय कहलकी एता एक हफ्ता के टाइम तो देबे कहलको ओइ दिन। देलको तो ओइ दिन तो तोही रेख देला ना तो सार को ने खल्ला हो जाए। कथी करबे पितैला से काम चले वाला है अपना हाथ में है ना। कथी नहीं अपना हाथ में भैया हो तू खाली पीछा हटे छा न तो सार के हमरा हाथ में सब चीज है बुझलो। देख भाई अभी तो अपने सबसे फंसल या तो विदेश जाए पड़तो न तो कोनो बुद्धि से पैसा लेवे पड़तो ओकरा से। न इस सार हमरा बड़ मन पिता रहलो। हमर भैया मालूम हो तोरा विदेश से 1 महीना से अभी तक बड़ हमरा टॉर्चर कर रहलो बड़ लास्टे टॉर्चर दै छो हमर भैया। तो कथी करबी तो चल ना बिहान जाइ छी घरे फेन देखबी तो। तै के मतलब आइ तऽ नहिए जेबो? आब आइ तऽ नहिए जेबो देखै छी घरे जेबे फ्रेश होबे। ठीक है भैया बिहान चलब आइ भोजो खाइ के है चल। ओ कहाँ छा हो? ओ घर छा हो? हमर दिमाग चट ओ एकला ना हो। ए घर में हो तो जाए चला एकले। की बात? की मन में हो तोरा? की मन में हो? उड़बी कि ना? तू फेन ई दुनू हां तोरा 50 दिन से समझेले कि हमरा घरे ना आबा ना आबा। हाँ। तोरा जाए के मन हो कि ना विदेश? जाए के मन त कहिया जाए सब दिन आइ काल्हि 15 दिन आइ भऽ काल्हि गेलो। भऽ गेलो 15 दिन। एक आब हफ्ता, ना शांत 15 रहबो। दिन। आब ना। 6 महीना। टाइम लगे छै विदेश जाए में बुझलू। 20 बेर छियो जब कहले जब प्रोसेस में लागल है अभी हल्का उल्टा पुल्टा करब वीजा कैंसिल हो तो के देतो जवाब दे से कहा हमरा। प्रोसेस में लागल त कहिया प्रोसेस पूरा होतो तोहर? पर एक हफ्ता के आरो टाइम लगो। एक एक हफ्ता बोल साथ हुआ कहिया देबी चला ना चला ना उठा बा एकरा एकरा उठा उठा एक महीना एक हफ्ता होइ छै बोल दवा कहिया देबी ढौआ कहिया दे आ परसों दे दे बटुआ आप कनिका निमन लगै छै ना परसों दे दे। हमरा बहुते आइ सुकून मिललो है बहुते परसों दे परसों देबी। देबी कि ना आ न देले त फेर तोरा पिटबो बुझली परसों दे दे हिसाब किताब हम तोरा सन सन आदमी के विदेश में भेजबे ते तू सब जाना पर जाइयो आइ चल, आइ हमरा चल, चल। सुकून मिल गेल सुकून आ उ सुधैरे तोरा एक जाते बेरी आर पिटबो न देले ढौआ त ठकबो न करते धवाला करती बाबू साला तोरा सन सन छोटा के घर में सर सही में एजेंटी कामे नहीं नहीं मनु की कर बेइज्जती की बेइज्जती हो गेली ए कहाँ छी भाग से तो घर वाली न ले निकल के एको बेर न था ऐ सार सबके ढवा दे के क्लियर कर दे छी बड़ी खराब आदमी है भाई ए कहाँ छी ए ए घर